की मंजन साहब, आम तियन बढ़िया छै ने? यौ रामलाल सर। हाँ। मार्केट में तऽ अहाँ छिड़े देलियै, बड़ सामान छै। छियै की? भोज भारी आ कहै छियै सामान बड़ छै। आदमी देखियौ तऽ कतौ एकोटा बारी नजर आबि रहल यऽ। आ बारीक हम छियै ने यौ। की करबै अहाँ हनुमान जी जीसस गए पहाड़ लए कऽ उड़ि जेबै। भैया देखियौ, ए तेरी बारीक के पूछै छै? दालि लेबै तऽ से कहू ने, भात लेबै तऽ से कहू ने। हाँ, बोली जते अरे दियौ अहाँ। आनंद, भात नहि है। दालि लए के एलियै तऽ भात के लए के दे? जरे कपाड़, अरे भात कहै छौ लए के आबै, तू दालि लए के आबै छिया। दालि कहै छौ तऽ भात लए के आबै छी। भात लेलकै तऽ दालि नहि लेतै आब? आ दालि छै से नहि देखै छी? भात कल्लो के पता पर सटि गेलै, भात लए के आ ने। जा तू भात लए के, हम दालि ले लए के अबौ। हमरा नहि एना कर, भरि भोज जे छै ने, हाँ, तू जे छै से बाहरे रह। पंजाब जब दिल्ली? नहि, दिल्ली पंजाब नहि, साँझ से ककरो छत पर जाकर देखैत रह, भोज भए जेतै तब तू ओतऽ से उतरी हो। तू अखनी उतरल, भरि दिना तऽ हमही काम करै छी। हमरा सबके भोजन करबै लए जे लाबलियै, अहाँ दुई भैयारी अपने में लड़ि रहल छियै। ओकरा पंजाब खटबै छलियै कि कोनो स्कूल में भरना केने रहियै? पढ़े बेर में जे छै से बड़ी दुलारू रहे, छोटका बेटा छियै। हमर दादी कहै छलै कि नहि पढ़तै छोड़ि दे, कनि तते व्यवहारिक नहि जानै छै। टेंशन नहि लिअ ने, ए आगाँमे किछो कमी हेतै ने, दही बछार चला देबै। एहिमे सब चीज ठीक यऽ अहाँके, लेकिन अहाँके सामानके कमी यऽ। सब भोज एक नंबर यऽ, लेकिन अहाँके बारीक कबाब यऽ। अहाँ आरके लास्ट में खाय ले एलियै, बुझलियै ने, तते समांग रहे, तते समांग रहे। हाँ। एकटा पंच पर एकटा बारीक रहे रैन बुआ रे। अहाँ मंजन साहब छियै, जातिके मंजन छियै, तऽ अहाँ बैठ गेलै कि बारीक के ला कऽ तकर बादमे अहाँ बैस जे खाय लए। हाँ, ठीक कहल, खाली बाजैये टा ले। अच्छा चुप, अपना में फैसला कर जे कि तोरा कहे के राइट छौ। यौ उ तऽ आर टुन गुनिए पर सब बजऽ लगै छै। अरे कहलकै गुड़ नहि देबऽ तऽ गुड़ सना बातो कह, कनि मीठ बाज ने। मीठ बाजे वाला समय छै काल्हि? तऽ कथी बजबी? गुरज लत्ती बजबी, सब उठ के भागि जेतै, धऽ दो पेट। करेला नहीं तऽ बाजबै भैया, ले भात ले दह। यौ रामलाल भैया, हे ई छोरा रहत ने, बैठलो पंचरी उठा दे। जो कनी साइड में रहिया, जो अथी लए के आ, जो पानि लए के आ जो। समझाउ बुझाउ। तू एहिठाम हम आनि कर, तू खाली दह, अपना नहीं जान, बहुत बुझै छी। अरे बीपी हाई छौ कि लाउ छौ, एकरा डॉक्टर से जचबो। नहि रामलाल भाईजी, हे ओकर दुख नहि, अहाँके दोष छै। अहाँ ओकरामे संस्कारे नहि देबै। अरे सुरवे करना छै दै ले यौ। ओ तऽ अहीँके बोली स्वभाव देख कऽ लोग अखनी तक बैठल यऽ खाइए। अहाँ नहि रहतियै तऽ लोग कखनी उठि कऽ चलि जायत। अखनी जे 5 अंगुरी मुंह में जाइए, एके रंग अंगुरी यऽ। अंगुरी में लोगो में एके रंग बात रहै छै। एके रंग बात रहै छै। यौ रामलाल सर, अखाड़ा में होता तनिक जाला नहि चाहे एना छै, सुनू सरकार ने, अपने अहाँ पहिने बात सुनू ने। हम तऽ बाजै नहि भोजन दै छी। खाइए रहल ई छी। खाना कहाँ बहुत उठि रहल? टेस्टी यऽ। अपन सामान बनेने एक मिस्त्री मंगेने रहियै। बौआ रे, हे कोने छी रे? आइ एलियै तरकारी लए कऽ। खाना अपन सामान बनेल की मिस्त्री रे? बकलेल तकलेल छह, मिस्त्री के पैसा देलहन ओहि दिना तू? मिस्त्री ने बनेलकै। बात नहि बुझै छी। तू नहि बुझै। बिना अपने सामान बनेलकै तऽ जाय जाय करतै। अदो तेल एते किया तऽ कहिए ढारे गेलै, कनि टेस्टी बनबै लए चाहली की? के कहबै? बुझा ने, अपने सामान अपने सामान बने से। हाँ, अपने सामान बनेलकै भाईजी। ओहि सामान से जान पहचान करा दे, बुझलियै? दोसर भोजमे हम लइए जायब। अरे जान पहचान करा दे, 15 आदमी छै तऽ 15 आदमी खा कऽ सुति रहै तऽ अखनी जान पहचान हेतै? काल्हि खिना अहाँ पूरी पका ओ के यौ, एहने सामान भोज जारिये छै आ करे वाला सुति रहतै। तरकारी लेबह? ए, आँय? तोरा दुनू भाई से हम नहि सकबो पंच बाबा। सब्जी हमरा खाइ ना। भोजन करे दे। तरकारी केकरा कहै छै, सब्जी केकरा कहै छै? सब्जी में कनि कोभार लगायल बात भेलै, सुनै में नीक लगै छै। तरकारी तऽ एहिना है गड़बड़ायल, कनि जे बजै छै से ओ ने माता प्रश्न। घर में खाइत करा कहै छै तरकारिए लाबऽ, तऽ हम की कहब? अपना घर में तऽ किछो लोक खाइ छै, बाहर यौ रामलाल सर जी, यौ अपन मधेश मिथिला के एकरा में कनियो संस्कार नहीं है। संस्कार आबै वाला तरकारी छै लेबह की? हो नहि, सब्जी लेबह? सब्जी कहबै? क्वार्टरे क्वार्टर आबै छै कि फूले एते के देब संस्कार जे तखन जे बड़ बाजै छियै अहाँ, क्वार्टर लए कऽ पियाबै छी फूल लए कऽ? एना किया बाजै छ तू? आ तोरो के दुनू भाय तते झोल कर छै, हमरो कुछ न पड़ै छै, ताहि अवस्थामे छियै रे अखनी। आनंद, तू एकरे से फरिचा तऽ तोरे रंग के लोग छै ई। हाँ, ई लागै छै इंडिया से आयल छौ भैया। एहिना क्वार्टर हाफ के कोन बात छै यौ? आ तू कहै छ तखन से हम सिखाबै छियै, क्वार्टरे क्वार्टर सीखै छियै, एकबेर फूल सिखाबऽ ने, जल्दी सीख जेतै। संस्कार भोज डाउनलोड भए में जेतै। लगेने तू छै, तरकारी डाउनलोड खा, तखनी से बड बोल रहा। हाँ, करे कते नीक बात करलियै। हाँ, डर कहलियै लागलै। दै लए कदीमा तऽ दै छै बैगन, तऽ समस्या तऽ इएह छै जे अरे क्वार्टर पीबै छै। फैकल्टी 5 प्रकार छै यौ, जे ना, मन लेकिन ये एकटा बात छ, कदीमा में काजू किशमिश तोहरो देखली, नीक छै। यूनिक चीज छियै। कदीमा में रे जे रे संस्कार नहि छै। ओना सब चीज सठल। बात एतऽ बड़ो से बात करै छै। टाइम पास। छोटे में चुप रहऽ पड़ै। अरे नहि छै तऽ आनबो करबै ने रे। छै भैया, ओहिना कहै सब छै ओते नहि, आमस पर बेसी नहि दए रहल। आना भात सटल के तरकारी परसै छै, देखै छ ने। भात लए कऽ आबे ने हो। आरो तोरी के भात लए कऽ आबे ने। भैया छै भात रे, के लेतै रे? अरे तोरी बहिनी भाते टा खिएबै कि गाड़ा ले गेलै, पानि लाबे ने। ए मेजमान छै तऽ मेजमाने जकाँ रहू, जजमान जकाँ नहि करू। भात खिया खिया के अहाँ जान मारि छी, पानिओ पिएबै, गाड़ा ले गेलै, जल्दी पानि लाओ। पानि लोटा लऽ के ने लिए। ससुरारि में लोक आबै छै लोटा लऽ के। नहि दियौ, नहि दियौ। आनंद रे। हां भैया। दाल ननिया दाल। यो दाल नहीं पीबे, पानि पीबे। चुपचाप रहो। पानि देबै कि चुपचाप रहबै? गड़ा लगल छै तऽ पानि पीबै कि चुपचाप रहबै? अच्छा एते गोड़ा के पानि दिए सकबै? अहाँ जे चुप पानि छियै। आब मर मेजमान रहलियै, अहाँ तऽ घरवारी भए गेलियै। आइ 10 बरस से भए गेल शादी विवाह करला, पानि लाके गिलास लाके आना चाही ने अहाँके। आँय? तऽ तऽ कहै जे अहाँ खाइत मेजमान कला ओते रहलियै, अहाँ पानि तऽ नहि घरवारी पीबै। रहलियै। हाँ यार नीक बात कहै छी, कते नीक आदमी छी। हाँ भोजन करू। भैया काम कर दू आदमी बुझली ने, ई सब ओहिना बजतौ। दही आनिए, दही आनिए। झोरी बड़ी जे बनेने से नहि देबा, दहिए पे डायरेक्टे चलि जाइ छै। देख लेतो ने दही दही। अरे कहै छी हम क्या दिन साँझ अपन जवान नहि खेक जाइ, दुआरि पर नहि छो। तोरा सबके पोसै छलै तऽ हम चलि गेलियै की? मुस्की हँसी हँसै छी, मुस्की। ले ले। अपना तऽ तू काम नहि करै छ, भाषण दै छ नेता ने। अब तोहर नाना काम करबो एते काल से 500 आदमी के। तोहर 500 का तोरा बता एक आदमी खेता खियाए। अरे लोग सब सुनै छै, चुपचाप रह कनिए। तू हमरा बजबै छै किया? ई छोड़ा कतबो सिखबै छै सिखबे ने करै छै। जुआयल सुगा पोस मानै छै, समय में सिखेबे ने केला सिखेबा। आ तऽ नहि पोस मानै छै तऽ मूड़ी मोचाड़ि के स्टोव पर जाइ छै, गैस पर जाइ छै। प्रसाद प्रसाद भात कहै ने भैया, एगो प्रसाद कहै छी। हट। तऽ कथी कहै छै? नहि भाइ तू चुपचाप परस। एहिठाम बाबाजी सब नहि ने छै प्रसाद कहै छै। और प्रसाद हे कनि हमरा जे छै जेबिये में दऽ दिअ, हम बौआ ले नेने जेबै। हे लिअ ने यौ। नहि नहि लेबै। कनि राति छै, खा के तऽ सुतबे करबै, कनि घैच घैच खाउ ने। नहि नहि घिचब। लेबै यौ? नहि हम नहि लेब। लेबै लेबै? ना ना, ई बेसी खाइ छै, 5 बेर खाइ छै ई दिन में, भोज में 2 बेर खाइ छै। भाई हो अकरो में भात दा भाईजी। अरे झोरी न नहीं आन रे। दालि भात खाइते झोरी की कहतै? एते उगताल कतऽ जेबऽ तों? है तखनिए से किलो कर छै झोरी ले, बाते ने बुझै छी तू तऽ। दालि ले किलो करै छी। धन होतो भात। तखनी तोरा फोन कऽ कराबै छौ रे। स्पीकर बात करबा। डकैत छी तू, एसपी के फोन आबै छौ? डकैत के आबै छै कि बड़का आदमी के आबै छै? हां सुन रहा। तोरा से नहि सक। और लेबी? तोरा के नहीं खाना रह जाय गया। ले खो खो के दादी के भोज। नूनो मरचा लेबा? यो मंजन साहब, धैर्य धारण करू, बड़ी झोरी से लए कऽ दही चीनी सब खियाओ, टेंशन नहीं लियो। रहुआ अब हम झोरी लए कऽ आबै छी। अरे नंदा